प्रत्येक 5 मिनट, 10 मिनट, आधा घंटा पर लाइन कट रहा है। न विद्युत प्राधिकरण के जवाबदेही है, न एजन के स्थानीय सरकार। राज्य विकासक मामला में हरेक दृष्टिकोणसँ जनकपुर के उपेक्षा कऽ रहल कहि कऽ जनकपुरवासी उपराग करैत आयल छल। इहे उपरागक बीच 2074 साल साउन 13 गते विद्युत प्राधिकरणसँ कयल गेल एकटा घोषणासँ जनकपुरवासी बहुत हर्षित भेल छल। देशक अधिकांश स्थान में अत्यधिक मात्रा में लोड शेडिंग रहले अवस्था में जनकपुर नगर क्षेत्र के लोड शेडिंग मुक्त कहि कऽ घोषणा कयल गेल छल। वास्तव में ई खबर बहुत के लेल अप्रत्याशित छल। जनकपुर के लोड शेडिंग मुक्त क्षेत्र घोषणा से अतुका जनता के खुशी बनौने छल। ओना तऽ पहिने जकाँ तालिका अनुसार घंटो धरि लोड शेडिंग नहि छै, मुदा किछु घंटा के फर्क में बेर बेर लाइन औनाइ आ जनाइ के क्रम बढ़ला बाद सर्वसाधारण लोड शेडिंग मुक्त भेल बातक आभास करऽ नहि पौने छै। कट रहा है। प्रत्येक 5 मिनट, 10 मिनट, आधा घंटा पर लाइन कट रहा है। लाइन के कोई देख देख कोई नहीं है, बुझली कि नहीं? न विद्युत प्राधिकरण के जवाबदेही है, न एजन के स्थानीय सरकार, केकरो जवाबदेही नहीं, मेयर के कोई, केकरो कहीं जवाबदेही नहीं है। तऽ सब आदमीके बहुत विकराल समस्या। हालाँकि ई बुझैत होतै प्राधिकरण, चाहे ओहिसँ सम्बन्धित निकाय होतै बुझैत कि बस आधा घंटा, 1 घंटा करै छी, फिर तऽ देबे करै छी। लेकिन एहिसँ कतेक बड़का हार्म भऽ रहल है, आदमीके जनजीवन पर केहन प्रत्यक्ष असर पड़ि रहल है, एहिपर हमरा विचारमे हुनका सबके सचेत होनाइ जरूरी है आ एहिपर बहुत मतलब सम्बन्धित निकायके ध्यान केन्द्रित होनाइ जरूरी है हमरा विचार। किछे समय के अंतराल में लाइन जेनाइ आ एनाइ भऽ रहलासँ इलेक्ट्रिक आ इलेक्ट्रॉनिक सामान बिगड़बाक खतरा सेहो ओतबे रहल आ एहि प्रति संबंधित निकाय कोनो चाँखि नहि देखौने सर्वसाधारण के उपराग अछि। एम्हर लाइन एनाइ आ जेनाइ के क्रम के विषय में नेपाल विद्युत प्राधिकरण के जनकपुर शाखा प्रमुख सूर्य नारायण मंडल गर्मी के कारण लोड बढ़लासँ समस्या आयल बताबि रहल अछि। ओ एसी, कूलर आ अत्यधिक पंखा के प्रयोग सँ ट्रांसफार्मर में लोड बढ़ला सँ समय समय में लाइन जा रहल बताबि रहल अछि। लोड शेडिंग मुक्त छै अखन जनकपुर। नेपालमे लोड शेडिंग कहीँ कतहु नहि छै, जनकपुरोमे नहि छै। ओहि अनुसार अपने जे कहै छियै, आधा आधा घण्टाके बादमे जे कटैत रहै छै, एहिमे हम अपनेके ई जानकारी करा देबऽ चाहै छी कि हमरा सबके जे वितरण प्रणाली छै, ओ हमसब सुदृढ़ करऽ चाहि रहल छी आ बखत बेला बखतमे हमसब कऽ रहल छी। गर्मी अत्यधिक छै। ओ अत्यधिक गर्मीके कारणसँ सबके घरमे अपनेके ए सी, कूलर आ अत्यधिक पंखा थोपऽके मतलब नया अखन कहल जाउ ने कि प्रचलन टाइपके भऽ गेल छै। ओहिके कारणसँ हमरा सबके जे ट्रांसफार्मरमे लोड बढ़िकऽ फ्यूज अपनेके चलि जाइ छै। जखन जे फ्यूज जे चलि जाइ छै, तऽ ओ फ्यूज लगाबऽके बेरमे 5 मिनट, 10 मिनटके लागि हमसब कटली, तकर बादमे पुनः हमसब लाइन सञ्चालन करै छी। प्रमुख मंडल जनकपुर धाम में एहिबेर सोचल से बेसी लोड बढ़ला के कारण सेहो फ्यूज जा रहल बताबि रहल छै। ओ बिंधी, 12 बीघा के दक्षिण साइड सहितक स्थान सब में 200 केवी के ट्रांसफार्मर आ जानकी मंदिर के उत्तर साइड में 100 केवी के ट्रांसफार्मर राखल गेल आ विद्युत आपूर्ति नियमित कर प्रयासरत रहल बताबि रहल छथि। एहि नियन्त्रणके लागि अपनेके हम जानकारी करा दिअ, ई हालमे, ई बितलहवा जेठ महिनामे कमसँ कम 10-12 गो ट्रांसफार्मर हमसब थप केलियै आ ओकरा अपग्रेड सेहो केलियै। थप जेना अपनेके बिनहीमे एकटा 200 केवीके ट्रांसफार्मर हमसब थप केलियै। 12 बीघाके दक्षिण बाड़ी टोलमे अपनेके एकटा 200 केवीके ट्रांसफार्मर थप केलियै। जानकी मन्दिरके उत्तर 100 केवीके ट्रांसफार्मर थप केलियै। सिद्धार्थ इसकुल लगन अपनेके 200के ट्रांसफार्मर थप केलियै। मतलब बहुत एहन लिस्ट छै जे अपनेके ट्रांसफार्मर हमसब थप केलियै आ जाहिठाम थप केलियै, तऽ ओहिठाम अपनेके फ्यूज नहि जाइ छै। तेनाहिते एहने कार्यक्रम एखनो चालुए छै, जारिए छै। हमसब मतलब करिते रहबै गर्मी भरि। जनकपुर धाम के लोड शेडिंग मुक्त क्षेत्र घोषणा केला 2 बरस होबऽ लागल छै, मुदा लाइन अयबाक जेबाक क्रम नहि रुकल छै। तें ई समस्या के समाधान क वास्तव में ई क्षेत्र लोड शेडिंग मुक्त रहल बात के नेपाल विद्युत प्राधिकरण सँ व्यवहार में देखायब आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्णक संग संतोष शर्मा के रिपोर्ट।